भौजी ने ने कहलखुन है जे नहि खायब। लेलियऽ? पानि हैं? पियौ यौ। हँ तऽ आब भोजन करै रही तऽ पानि पियौ। हँ तऽ आब खा लेलहुँ, आ पानि पी कऽ खा पायब ने। भैया कुटुम दूध तुम छै। ठीक है, ठीक है बाबू। आब गुरु बाबू तऽ आइ भूख लागल है ज्यादा कुटुम। किया? ए बजै कम। आइ द्वादशी है, नहि बुझै छियै? काल्हि एकादशी रहै। आइ पिताजी के नयन छाया भऽ गेल। हँ, देखते देखते आ तऽ बैसल रहै छलखिन हेँ तऽ ई तऽ छलैहे ने जे दलानके शोभा सुन्दर छलखिन हेँ। एखन बैसल रहलहुँ, ई नहि चिन्ता रहै छलै कोनो गेट खुजल अइ। हँ, भाइके समूचा सब किछु लागल अइ, कैमरा तेमरा सब किछु लागल अइ, लेकिन तैयो एगो रहै छै लोकके डर। आ बाबू रहै छलखिन हेँ ने, तऽ बाबू रहै छलखिन, ओ पढ़ले छथिन जे नहिए छै, गेट खुजल छै, फल्लाँ छै, कोनो हुनका टेंशन नहि छलै। ई अपने फड़ल छलै कुटुम हमरा गाछ। अदौरी अपने फड़ल छलै गाछमे। अच्छा। हैया हैया हैया, एहन जे ब्राह्मण सब, बाप रे, अरे तऽ लाउ इम्हर तऽ लाउ हौ गुरु बाबू, आबऽ आबऽ। हम दियादमे छियै। नहि नहि, दियादमे नहि, ब्राह्मण नोतलमे छौ तऽ दियादमे छौ, ओ संगी अलग मैटर छौ। आब नबे दहक आ चालू करो। अदौरी के गाछ माने अदौरी के बिया रोपल लए ठंडा से आयल रहै? नहि, ढंगा तऽ नहि। तऽ ओ अदौरी अहाँके फड़ल नीक छै, एकर बतिये छलै अदौरी। नीक है। हाँ। माने घरारी ढंगे वाला रहै ने। आब ढंगा के हो या जतऽ के हो, की करबै। अच्छा खा, भरि पेट खेबऽ तहन ने बुझबऽ पवित्र बनल छै, एखन नहि बुझबऽ। हल्का लियौ ने, नहि नीक बनल छै? नीक नहि बनल। नहि लेबऽ। हे, नहि हे बौआ, पात पर जे कतऽ आयल छियै? सासुर आयल छियै, तऽ कनि जोर जबरदस्ती हेबे करत। अहाँके बुझल ने, पात पर छोड़े नहि हँ, तऽ छियै, कहियौ। दाना नहि छोड़ै छियै। नहि खायब, रातिमे नहि खायब, कोन कोनो ई छै दोस्त? खा लियौ, खा लियौ, दोसर खेने हँ। बड़ा जे देने छै से हम देबै, 10 रुपया देबऽ तऽ ओकरा नहि करबै। तोरे पकड़बौ एखन। एना ब्राह्मण मे नोतल छै तऽ हिनके दोकान के हम कहलियनि काल्हि बड़ी नहि फूलतौ तऽ कहै छै बनबऽ वला। हम कहलियै से बनबऽ वला नहि अल्टर छै, आब नहि फूलतौ, सामान गड़बड़ तऽ हम की करबो? ए कुटु, कनि चावल लाउ। आन गाँव से एलहुँ हैं, आब भोजन कहीं में का जे नहीं ढंग है, से नहीं काम करब। करना चाहते हैं मैडम, गाड़िए से एलियै ने। लेकिन हम लोगों को तो यहाँ बंधा भौजी ने ने कहलखुन है जे नहि खायब। खाइए के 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 एगो छै। रंग ढंग देख कऽ कुटुम बुझाइ छै जे फूलल छै की। हँ, चलो। और ई नहि खेबक से केना हेतै से कह। आब ई कह, बड़ी फूलल छौ, तोरे दोकान के छौ? हाँ, थाहो पायब ले लिअ। पानि हैं? पियौ यौ। हँ तऽ आब भोजन करै रही तऽ पानि पियौ। हँ तऽ आब खा लेलहुँ, आ पानि पी कऽ खा पायब ने। ए आश्चर्यजनक गप जे होइया खेने। नहि नहि, है कुटुम, पानि पीबू। की करियै? नहीं नहीं। नहि नहि, पीबै छथिन। एक गिलास, पानि। एक गिलास पानि हम होइ छनि जे फेर आब खायब नहि खायब से गप होइया। नहि नहि, पानि पीबू। केलाके बाद आइ ठोक अथी चानन कम छलै के ठोक कम देलियै? चानन कनिके छलै, ओ राखि लेलियै एहि दुआरे। एक दिन भोज खेलऽ आ तीन साँझ घरमे खाय पड़त, तऽ हम भोज की खेलहुँ? पहिलका गप ने। पहिलका गप, आब ओहन भोजन करऽ वला छै कहाँ? उएह जे कहैत रहियै। एक बड़ दिन भोज सुन्दर खाथिन आ 3 दिन तक बड़ सुन्दर, हमरा बड़ा इच्छा रहैत रहैए, हकीकत अढ़ाई कहै छी। सेर चाउर के भात हमरा बड़ा इच्छा रहैए जे भाइ प्रेम से भोजन लोक करत। 3 दिन आ तक पाँच चारि कट्ठा 5 कट्ठा खेतो टाइम के चलि अबथिन ने। चाँद पर जा पहिले गोप बनाबै छी, हँ तऽ नहि, ओना नहि करू। ना, केना नहि? बहिनो छियै तऽ कनि मनि हेबे करत। ओ रे बाप रे बाप। यौ कृष्ण बाबू, आ एखन खेलहुँ अहाँके की करै छलहुँ हेँ? सुतल छलहुँ। रुपया हिनका किया नहि देलियै? अरे हमरा जे के सब छाया मे छियै, हम ब्राह्मण थोड़े छियै, हम ब्राह्मण नहि हमर छियै। 3 गो के अहाँके 51 ई रुपया हमरा- भेल आ 10 रुपया के पान। 1 रुपया भेल ओहिमे देखियौ हँ। 1 रुपया हमरा नहि भेल लागल ने। ई हमरा साक्षी मे बजाबै छै जे हँ पान खा। हम अभी दियौ। पान केहन छै? पान जो घनश्याम भैया के पान खा ले, पान जर्दा छौ, मीठा वाला पान नहि छै, सब जर्दे छै। से बात नहि भेलै, हमरा जो भाड़ा दे किछु सपना मे अबै छथि। यौ इमहर सुनू ने बौआ, बाबा नहि किछु कहै छै? बाबा सपनो मे नहि अबै छथिन। हँ? बाबा कहाँ गेलखिन? बाबा प्यार करै छै। बाबा कतऽ गेला? कतऽ गेलखिन बाबा यौ? कतऽ गेलखिन बाबा? भगवान बनि गेलखिन। हँ तऽ भगवान के नहि ने केओ देखै छै, भगवान के तऽ लोक पूजा पाठ करै छै। Thank you, thank you.